कहल जाइ छै जे सबसँ मेन जे छै से धर्म केनाइ बहुत जरूरी छै। कहल जाइ छै जे धर्म केनाइ बहुत जरूरी छै, लेकिन अगर अहाँके पास अर्थ नहि अछि, धर्म करै लए अहाँ मन्दिर चलि जायब बिना अगरबत्तीके, बिना फूलके, बिना प्रसादके, खुद अहाँके नीक लागत आ कि दुनिआँ सामनेवलाके नीक लागत? नहि ने नीक लागत। ताहिके लेल भगवान कहै छथिन जे हाथ पैर सीधा देने छियौ, शरीर बढ़िआँ तन्दुरुस्ती देने छियौ, तऽ कर्म कर कि हमरा लग अयलासँ तू जे मङ्गमे धन, तऽ हम थोड़ी उठा उठा दऽ देबौ। हम तऽ शरीर दऽ देलियौ, शरीर काया समांग देलियौ, परिवार देलियौ। आब जीवन सम्हारैके लेल खुदके कमो ने। तऽ कमेमे तऽ अपनो सुखी रखमे, हमरो लग अगरबत्ती जरबै लए एमे हमहूँ आनन्द रहब। तऽ ताहि हेतु धर्मो करू आ कर्मो करू। कर्म बहुत केनाइ जरूरी छै।